सुमित, अहाँके सबसँ बड़का अन्तर की बुझाइया शहरके जीवनमे आ गामके जीवनमे? सबसँ बड़का अन्तर? सबसँ बड़का अन्तर इएह छै, अहाँ आयल हैब मेट्रोसँ, देखने हेबै, रहै छै हजार आदमी आ केकरोसँ केकरो मतलब नहि रहै छै। हँ, ई बात हम मानै छी। आ गाँवमे एक गोटा रहै छै तऽ अहाँके ओते आधा घंटा लागि जायत बातचीत करऽमे। मतलब शहर मतलबी छै आ गाममे प्रेम छै आ पक्ता छै, सएह ने? बहुत ज्यादा। हिनका जे विवाहो दान हेतनि तऽ फायदा हेतनि कनियाके? नहि नहि। नहि हेतै फायदा? नहि नहि, ओकरा कहबै तऽ गड़बड़ा जायत। बाहरोके काज अपने करू, घरोके काज अपने करू। जियो। आइयो तऽ गामके भोज भात अहाँके मोन नहि पड़ैया दिल्लीमे? बहुत मोन पड़ैया यौ। हैं? बहुत मोन पड़ैया, लेकिन मजबूरी छै, जा नहि पाबै छी। रोटियो बड गोल बनबै छथिन यौ, मतलब लड़की रहितथिन तऽ कोइ बियाह कऽ लेते, तते गोल रोटी बनबै छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम छी दिल्लीमे आ वीडियो बना रहल छी। किया से बुझल है? कियाकि हम अहाँ सबके अन्तर देखबऽ चाहै छी जे लड़का अपन माय बाप लग रहै छै तकरामे, आ जे लड़का असगरे रहै छै, परिवारके छोड़ि कऽ नौकरी कऽ कऽ पाइ कमाइ छै तकरामे बड्ड अन्तर होइ छै। बतबै छी जे अन्तर की सब छै। सही देखियौ जे बनल जे छै खाना, प्याज हुए काटल। किया ई देखा रहल छी बुझल है? हमरा सबके लुरि नहि अइ बनबैके, खाली ठुसलहुँ। आ जे असगर रहै छै ओ बनेनाइयो सीख जाइ छै। कते लहकदार बनेने छथि, भातो एकदम छै लहकदार। आ ई देखियौ, करो से लऽ कऽ प्याज परसेतै। ई अहाँके ई कलाकारी छनि सुमित बाबूके यौ। पहिल बेर जहन हम 2018 मे दिल्ली आयल रही, तखने इहो आयल रहए। ई टिकल छथि, हम घसकलहुँ। तऽ ओहि टाइममे हिनका अंडा तक उसनऽ नहि अबै छलै, आलू तक उसनल नहि होइ छलनि। आब यौ? मजबूरी के नाम महात्मा गांधी। आब तऽ जोरगर भनसिया भऽ गेलहुँ हेँ। जोरगर भनसिया, सब चीज बनवा आबि गेल। तऽ हिनका जे विवाहो दान हेतनि तऽ फायदा हेतनि कनियाके? नहि नहि। नहि हेतै फायदा? नहि नहि, ओकरा कहबै तऽ गड़बड़ा जायत। बाहरोके काज अपने करू, घरोके काज अपने करू। जियो। आ देखियौ, ई बैचलर के घर होइ छै। आ यहाँ देखियौ, ई भेल हमर सबके फ्रिज, नहि यौ? हँ। ई हम सबके कहबै, सब गोटा लगाबै, हेल्दी फ्रिज छै। हँ। कोनो झंझट नहि आ एक नंबर पानि ठंडा रहै छै एहिमे एकदम। आ ई जे बोरा देखै छियै, घरसँ चाउर अबै छै, से सब चीज सिस्टम बहुत चीज छै जे बुझै नहि छियै शहरमे रहैवलाके। अपना सब घर पर रहबै तऽ मम्मी कहत कटनासँ भात काटू, एहिसँ काटू। आ एतऽ उएह झाँझ, झाँझे कहै छै ने यौ? छोलनी। छोलनी, वएह छोलनी। देखियौ भात केना बाउ कऽ कऽ पड़ै छै। धान रहै, सेरेतै ताहि दुआरे बाउ कऽ। केकरा दै छियै? अहाँके। हे, भऽ गेलै। बाप रे बाप, से यार दू आदमीमे देखै छियै कते बनल छै से ए। भात नहि, ई देखियौ कते बनल। हँ, एकरे देखा रहल छियै हम। देखैमे लहकदार बुझा रहल है खूब। देखियौ, आ हमरा की रहै, हम दिल्ली एलहुँ ने तऽ हिनका लग चलि अबै छी, तऽ किएकि बाहर खायब तऽ पाइयो लागत आ रिश्तेदार ओहिठाम बेसी जायब तऽ अनेरे गप पूछत पदायत। ई तऽ फ्रीमे खुएबो करता, किछु कहबो नहि करता। तऽ अपन आबि जाइ छी जे चल भाय, गामक आनन्द लऽ ली। आइयो तऽ गामके भोज भात अहाँके मोन नहि पड़ैया दिल्लीमे? बहुत मोन पड़ैया यौ। हैं? बहुत मोन पड़ैया, लेकिन मजबूरी छै, जा नहि पाबै छी। ताहि दुआरे। हँ। एकटा हम वीडियो बनेने रहियै जे लड़काके सासुर जे नौकरी करऽ लागै छै, सासुर भेलै कि वनवास भेलै, की कहऽ चाही? वनवास कहियौ, कियाकि एहिमे तऽ लोग गाँव जाइया तऽ जाय आबऽ दुनूके ओकरा फिक्स रहै छै जे टिकट एक हफ्ता- कटायले रहै छै। हँ, एक हफ्ताके अन्दर अहाँ जाउ आउ, नहि रुकि सकै छी, अहाँके मोनो होइया तैयो। कोनो इच्छा भऽ गेल, कतबो घरोके लोक कहलक तऽ कोनो किछु मतलब नहि नहि छै। किछु नहि। फेर अहाँ रुकि गेलहुँ तऽ फेर एहिठाम अहाँके जॉब छूटि जायत। केहनो इमरजेंसी रहै, केहनो इमरजेंसी, कोइ मरि जाय या कोइ जन्म लऽ लिअ, ओहियोमे अहाँके समयके हिसाबसँ चलऽ समयके पड़त। हिसाबसँ चलऽ पड़त। आ गाममे जो रही तऽ ए, सुकून छै यौ, स्वर्ग छै गाँव, की कहू। चौक चौराहा पर बैसल रहू, पाखरि गाछ तरमे, चबूतरा पर, आ गप दैत रहियौ। हम खूब मजा लेने छी गाँवके यौ, ताहि दुआरे तऽ हम बुझै छियै ने असल गाँवके की मजा छै। जे देखबे नहि केलकै से की जे बुझतै? देखबे नहि केलकै ओ की जान गेलै। इम्हर देखै ओ तऽ छियै कहतै खेनाइयो जे परसा रहल अइ। हँ, खेनाइ पर बेसी ध्यान रहै छै। प्याज एक ट्रक कटला है, भोजन परसा गेलै। देखियौ, वाह, प्याज देखै छियै एकदम अहिना खायके छै। कोनो बेसी हाई फाई नहि, लंद फंद शकरकंद नहि करैके छै। ई गाम नहि छै। अलग से बाटी में अहाँके हँ, मांस बाटी नहि भेटत। हँ, कियाकि प्लेटो अपने धोअ पड़ै छै। हँ। हौ, तऽ शुरू करू। ई कैमरामैन कोइ छै नहि ने यौ, तऽ कैमरामैनके कनि ठीकेसँ बनबऽ पड़तै ने। दियौ, दियौ सुमित बाबू। हँ, दियौ। आइ हमही कहब जे अहाँ केहन बनेलहुँ हेँ। एकदम एकदम, टेस्ट करियौ। गरम तऽ तते अइ जे बुझाइए कोयले खा रहल छी, लेकिन देख, स्वाद पर छै। आब हम ई कहि सकै छी जे बहुत लेडीज भेल छथि हिनका आगाँमे। बनबऽ जे लगला है झौसगर भेल छियै ने। आ ताहिमे हम भुखायल छी, एकदम पेट जड़ल अइ कहि सकै छियै भरि दिनके। आ ताहिपर जे ई देला है, हमरा तऽ रहैए जे ई रोटियो बड्ड गोल बनबै छथिन यौ। मतलब लड़की रहितथिन तऽ कोइ बियाह कऽ लेतै, तते गोल रोटी बनबै छै। सब गोटाके बता दी, हमर गौआँ छथि, गौआँ छथि, भैयारी छथि, समांग छथि, जे कहियौ सबटा छथि। एहि लए नहि कहै छै खाय लए देलक है, ठीके ने छथि। ई नहि बुझै खाय लए रहै लए देलक, तैं कहै छै सहीमे हमर गौआँ छथि। अरे बच्चा सब पैघ तक तऽ साथे रहलहुँ, आब तऽ समय के कारण आब सबके की करतै। खाली बियाह अलग अलग करबै, बियाह अलग अलग करहे पड़त, मजबूरी मजबूरी छै। तहन ने दूटा बरियाती हाथ लागत। एगो दोस्त में गेलहुँ बियाह में बरियाती, ओ दोस्त बियाह के बाद हमर सबके बौरा गेल। नाम नहि कहब, नहि तऽ गारि पढ़ब। ई बात सही छै, बियाह के बाद थोड़ा सा बता भऽ जाइ। अहूँ हेबै बात, ताहि दुआरे हम कहे नहि रहल छी। बियाह आंटी टाइल सकी टाइल दियौ। बियाह अंटिया के चलि रहल छै। हाँ। आयो सुमित, अहाँके सबसँ बड़का अंतर की बुझाइया शहरके जीवनमे आ गामके जीवनमे? सबसँ बड़का अंतर? सबसँ बड़का अंतर इएह छै, अहाँ आयल हैब मेट्रोसँ, देखने हेबै, रहै छै 1000 आदमी आ केकरो से केकरो मतलब नहि रहै छै। हँ, ई बात हम मानै छी। आ गाँवमे एक गोटा रहै छै तऽ अहाँके ओते आधा घंटा लागि जायत बातचीत करऽमे। मतलब शहर मतलबी छै आ गाममे प्रेम छै आ पक्ता छै, सएह ने? बहुत ज्यादा भीड़ देखियौ, रहला से नहि ने किछो होइ एतऽ छै। दू रंग के आदमी छै। हम जे गाँवमे जीवन व्यतीत कऽ रहल छी और ई जे गाँवके मजबूरी बस छोड़ि कऽ आइ शहरमे जीवन व्यतीत, सएह ने यौ? हँ हँ, एकदम की। तऽ दुनू गोटामे अन्तर छै जे हमसभ गेलहुँ पाकरि गाछ पर पसरि गेलहुँ, आ एतऽ कहबे केला जे मेट्रोमे धक्कम धुक्का एकदम लागल जे ठोंठ तोड़ि देत तेना धकलत से, लेकिन मतलब कोनो नहि। अहाँ खसि पड़बै तऽ चाहत जे खसि पड़लै खसि पड़लै, केओ कोनो इंटरेस्ट कोनो नहि, मतलब नहि। सबके अपनासँ मतलब रहै छै। इएह दुआरे बाहर बहुत खराब छै, लोक मजबूरन बस आबैए बस। लड़का सबके जे बायोडाटा बनै छै बियाहमे तऽ एते कमाइ छै, एते लम्बा छै, अहाँमे तऽ इहो बनत जे रोटी गोल बनबै छै। हँ, किछो तऽ प्लस पॉइंट हुए। ओना ओ लड़का सबके बियाह नहि भऽ रहल छै आब, तऽ बड़ दिक्कत छै, बड़ा दिक्कत छै। हमरा गाँवमे तऽ कएटा भाईजी सब हमर तते दिनसँ कुमार छथिन जे हुनका जहियासँ दाढ़ी पकै छनि तहियासँ हम जवान भेनाइ शुरू भेलियै। की दाढ़ी ताढ़ी पाकि गेल छै कते भाईजी सबके। सही बात छै, बियाह दान से तऽ बचले रहू जते दिन बचि सकी। हँ, कियाकि बियाह के बाद मौगेटा खुश रहै छै, पुरुष तऽ बस, दुखिए बस। रहै छै। झुनझुना बनि जाइ छै, एना कऽ कनिया बजबैत रहै छै। बहुत दिक्कत छै, बियाह दान से जते भागे ओते बढ़िआँ। आ एहिमे जकरा भेल रहत से चाहत जे केना एकरो करा दी, जे हमरा तऽ बापसँ भेंट होइते एकरो होय, अडबैत कऽ चाहत जे करा दी। जाबे तक बचि सकै जाबे तक बचि लिअ। बहुत बहुत एकदम पूरा कोशिश करू। झुनझुना के बनऽ चाहत? हम तऽ नहि बनऽ चाहब। आब कनियो कनिया पर निर्भर करै छै जे मरघा कनिया होइया कि सज्जन। मरखाए होइ छै आइ काल्हि सबटा। हँ, से एकटा चीज आओर यौ, बुद्धि नहि ने होइ छै ओते, बुझि गेल ठेहुनमे रहै छै। आ एगो चीज आओर, इंस्टाग्राम पर एगो चीज देखै छियै अहाँ, नवका जे बियाह भेल रहल और तेरी के तऽ भाईजी सबके पेट निकलल आ भाईजी पीछा में साजन झूला झूलो आ कनिया आगू में मुजरा कऽ रहल आ है। जे जते लड़की स्टाइल मारत ओकरा बर ओहन खरकटल भेटत, तेहन भेटै छन ने जे अपना टाइम जे यंग एज में कहत, "हं, मैं तुमको भाव नहीं दूंगी", उनका एतेटा पेट वाला गणेश जी भेटैया। बस सब होशियारी सब घुसरि होशियारी जाइया। निकलि जाइ छन। एहिठाम चाँद उगल रहै छन आ एहिठाम एकर कथी कहै छै बिसरि। कथी कोहा तौला निकलल, तौला। हँ, मतलब केश उड़ल आ पेट में तौला निकलल, दुनू सब हुनका सबके निकलि जाइ छै। जवानी में कहतै, "हँ, पू", तऽ पू के सब होशियारी बाहर भऽ जाइया। वो कौन है जिसने पू को भाव नहीं दिया? तऽ पू के जहन भाव दै छै ओहने। आओर किछु ऑडियंस के कहऽ चाहबै? हँ, तऽ कहियौ, बड़ी गौरसँ देख रहल छथि वीडियो के। हमरा तऽ पूरा अहाँके नहि फुराइया? धुत तोरी के, देखियौ। अहाँ सबके एकटा चीज आओर कहै छी, कतहु जाय जो कोइ फ्रीमे खुआबे तऽ डेरा दऽ देतै। खेले खेलहे पिलाटा सङ्ग जाइ छै, बुझलियै? कोनो रिश्तेदार ओहिठाम एतियै, बौआ कते कमाइ छै, बौआ की करै छै, माछ काटि जाय। हम माछके बुझियौ जे 2टा जी लगा कऽ चाटत। हँ। आ एतऽ तऽ किछु नहि पुछलक है, सूट सूट खिचबै आ धाँइ सब पड़ि रहबै की। हँ। बस आब भोजन भइए गेल छै। आ देखलियै रिश्तेदारो सबसँ बचल रहब, बहुत खतरनाक होइ छथिन रिश्तेदार। वाह, रिश्तेदार भेल अहाँके करकरैत जे काटत आ बुझबै नहि, बीख चढ़त तऽ मरिए जायत। हँ। एकदम करकरैत हैत। ऊपरसँ तते ओ रहै छथि मीठ जे पता नहि चलत जे अन्दरमे हुनकर कते जहर भरल छनि। ई सबके साथ इएह हाल छै। तऽ ज्यादा रिश्तेदार साथे ठेहुन छाबा नहि करब। तहन दियादके किया छोड़ि देलियै? अब अखन वएह तऽ कहि रहल छी हम। दियाद तऽ खुनिया होइए। हमरा बाँकी आदमी अबैया तऽ कहैया प्रणव भैया एकटा फोटो दिअ। हमर दियाद कहत तू करै की छी रे जे एते आदमी अबै छौ? हम कहलियै सभक दिलमे जगह बनेने छी। गलत कहै छी? अहाँ सबके दिलमे छी ने हम से आब दिलमे मतलब बेसी नहि राखब, नहि तऽ बुझै छियै धुकुर धुकुर नहि करत। साइडेमे राखब लेकिन प्रेम दैत रहबै। हँ। तऽ ई वीडियोके आब एतै अन्त करै छी। एकटा वीडियो आओर सुमित बाबू सङ्गे बनायल जेतै। ई जे छै ने दिल्लीवला, ई बतेबे कला जे गाममे की दिक्कत होइ छै। खेनाइयो खा दिअ कनि की तऽ एक और बन्हने छी, रुकल छी। आब अगिला वीडियोमे भेट हैत। सब्सक्राइब कऽ देबै मिथिलाञ्चल व्लॉग्सके आ वीडियो शेयर करियौ आ फेसबुक पर जो देख रहल छी तऽ मेंशनो जरूर करियौ। की सुमित बाबू, एकटा वीडियो आओर हेतै ने बढ़िआँ वाला? हँ हँ, एकदम हेतै बढ़िआँ वाला।